टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, हमरा बदलामे, हमरा बदलामे बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन प्रभु परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक हेतु। आजुक दिन हमरा सब इब्रानियोक पोथी तकर 3 अध्याय आ 6 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि देखब। आजुक अध्ययन हमरा सब पद 6 के पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहल छी। मुदा मसीह पुतक रूप में हुनक बढ़ि कऽ अधिकारी छथि आ हुनक घोर हमरा सभक छी, आ जँ हम साहस पर और अपन आशाक घमंड पर अंत धरि दृढ़ता सँ स्थिर रही। इब्रानियों पोथी 3 अध्याय तकर 6 पद एहि बात कहैत अछि। एहि पद के अर्थात छठम पद के आखिरी प्रभाग में हमरा लोकनि एहि तरह देखने छलहुँ हेँ कि आशाक घमंड पर अंत धरि दृढ़ता सँ जँ स्थिर रही। मसीह मात्र मूसा सँ पैघे नहि छथि, मुदा ओ प्रभुक सेवक कहाबैत छथि, मुदा मसीह हुनक पूत थिकाह। आ कहियो मूसाक परमेश्वरक पूतक संज्ञा नहि भेटल छनि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र बाइबिलमे देखैत छी। मुदा मूसा तऽ सर्वदा हुनक सेवक अर्थात समादवाहक कहाबैत छथि, मुदा प्रभु यीशु मसीह तऽ परमेश्वरक पूत कहाबैत छथि। घरमे पुतहके आर सेवकमे बड़ अन्तर होइत अछि। तेँ मसीह मूसासँ दू हिसाबे ऊपर भऽ जाइत छथि। मसीह सृष्टिकर्ता छथि, ओ तऽ पूत थिकाह। आब ई बात बड़ महत्वपूर्ण भऽ जाइत अछि जे हुनका दिससँ कने देखल जाइक। आ जँ हमरा सब एहि रीतिपर, ओहि विधापर विश्वास कऽ रहल छी, ओ पिताक पूत कहाबैत छथि, ई मसीहके आज्ञा अछि, तहन अहाँ अनन्त काल धरि अपन प्रभुक संगे बड़ नीक जकाँ अपन जिनगी बिता सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि ओ पिताके एकलौता पूत छथि। ई कोनो तर्कके मसला नहि अछि आ नहि कोनो ई तर्क देबऽवला कथा अछि। ई तऽ पवित्र पोथीके बड़ स्पष्ट उदाहरण अछि, बड़ स्पष्ट वचन अछि कि ओ पिताके पूत थिकाह। आ जँ विश्वास करब तऽ हुनकासँ बेसी अहाँ एहि बातक बुझि सकैत छी जे केओ हुनका एखन धरि नहि बुझने छथि। दोसर शब्दमे, जँ अहाँ हमरा सब हुनक धियापुता बुझनाइ आरम्भ कऽ देबैक तहन एहि बातक बुझि सकलहुँ हेँ आर अपन स्वर्गीय बुलाहटमे अपन प्रभु यीशु मसीहके नीक रीतिसँ चिन्ह सकलहुँ हेँ आर हमरा सब बड़ शीघ्रतामे आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। एहि बातक प्रमाण पवित्र पोथी बाइबिलमे देबल गेल अछि। हमरा सब परमेश्वरक बड अस्थिरता के साथ खोजी, यैह प्रभु यीशु मसीह के इच्छा छनि। एहिठाम प्रेरित पौलुस सेहो एहि बातक देखैत छथि। दोसर गप में एहिठाम इब्रानियों के पोथी के लेखक एहि बातक देखैत छथि कि हमरा सब हुनका सबहक लेल, अर्थात विशेष कऽ कऽ अपन प्रभुक लेल एकटा उदाहरणकारी आर एहन लोकक लेल जे प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास कऽ कऽ एहि संसारमे जिनगी बिताबैत छथि, हुनको लेल हमरा सभ गोटे एकटा नमूना भऽ सकलहुँ हेँ। उदाहरणक लेल हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय आ तकर 19 पदमे। ओ तऽ हमरोमे सँ निकलल छथि, मुदा हमरामे सँ छलाह नहि। आ जँ हमरामे सँ होइतथि तऽ हमरा संगे रहितथि, मुदा ओ एहि द्वारे निकलि गेलाह जे ओ प्रगट होइक आ ओ हमरामे सँ नहि छथि। एहि बातक एहिठाम स्पष्ट कयल गेल अछि कि ओ मनुखक संतान नहि छलाह, ओ मनुख नहि रहथि, तेँ ओ पिताक पूत छलाह, अर्थात पिता परमेश्वरक पूत रहथि आ एहि बातक ओ अपन जिनगीसँ सिद्ध कयलथि। आ जँ अहाँ विश्वासी छी तऽ एहि बातक ऊपर खूब लौ लगा कऽ ध्यान राखि सकलहुँ हेँ कि ओ एहि संसारक नहि रहथि, ओ स्वर्गक रहथि, किएक तऽ सम्पूर्ण सृष्टिक ऊपर हुनके अधिकार छनि, किएक तऽ ओ बड़ साहस राखैत छथि। तेँ इब्रानियोक लेखक जे हमर विश्वासीक लोकक जिनगीकेँ खूब मजगूत करैत छथि, ओ एहि बातक बाजने छथि। एहि कारणे बहुत विद्वान सब एहि पत्री के अर्थात इब्रानियों के पत्री के लेखक श्रीमान पौलुस के मानैत छथि। आ जँ अहाँ एहि वार्ता में भाग लेब तऽ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ जे अहाँ तऽ स्वर्गीय बुलाहटक के भागीदारी में बजाओल गेलहुँ हेँ। हम तऽ सर्वदा पवित्र बाइबिलक के परीक्षा के एकटा मध्य मानैत छी। आब जँ अहाँ सतमे प्रभुक धियापुता थिकहुँ हेँ तऽ ओ प्रभुक दया में ओहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ। आ ओ सब प्रभुक वचनक ऊपर बड विश्वास राखैत छी। ओ हुनक पितासँ कथा करैत छथि वा सुनैत छथि। ओ एहिठाम प्रभु यीशु मसीहके और मूसासँ बड अलग भऽ जाइत छथि जे ओ बड महत्वपूर्ण आ सार्वजनिक विधाक मनुखक लगमे राखैत छथिन। अब हमरा सब आर कने आगाँ जायब। मूसा और प्रभु यीशु मसीहमे यैह विराट अंतरन अछि। आ ओ पिताक पूत थिकाह, के तऽ प्रभु यीशु मसीह और मूसा प्रभुक दास, ई बात प्रायः सब केओ जानैत छथि। मुदा जहन हुनका स्वर्गीय बुलाहट भेलनि तहन ओ पिताक संगे चललाह आ जे किछु आज्ञा पिता हुनका देलनि हुनके आज्ञा अनुसार मूसा कयलाह, तेँ ओ हुनक प्रिय भऽ गेल छथि। एहिठाम उदाहरण अछि कि हमरो सब मूसाक जकाँ प्रभुक प्रिय भऽ सकलहुँ हेँ जँ हुनक स्वर्गीय बुलाहटक अपन हृदयसँ स्वीकार कऽ लेबैक। मूसा बा महान व्यवस्थाक लेखक छथि। व्यवस्थाके पोथीके लेखक वएह रहथि, किएक तऽ एहि बातक ज्ञान प्रभु हुनका देलनि। आ प्रभु यीशु मसीह पहाड़ी सनेशमे एहि बातक स्वीकार कयने छथि कि ओ बड अद्भुत अछि, ओ बड़का नमूना छथि आ यैह बात दुनूमे पैघ अंतरनके राखैत अछि जे प्रभु ओ छलाह आर ई प्रभुके दास रहथि। किएक तऽ ओ नीक समाद आनि कऽ अहाँके देने छलाह, आइ स्वयं अहाँके नीक समाद दैत छथि। पहाड़ी सनेट बड रचनात्मक अछि, याचनात्मक अछि, आरम्भसँ होइत अछि। ओ कहैत छथि कि धन्य छथि ओ जे हृदयसँ पवित्र आर बुल्हाटमे नीक छथि। पहाड़ी सनेसके मुख्य आधार यह अछि। ओ एहिठाम चरित्रसँ बात आरम्भ कऽ रहल छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह सार्वजनिक मांग कऽ रहल छथि, सब लोकक लेल बाजि रहल छथि कि सबके अपन चरित्र नीक रखबाक छनि। प्रभुक ऊपर विश्वास आ हुनका संगे चलनाइ साहसक साथ यह वाचनात्मक अछि। एहिसँ अहाँक चरित्र ऊँच भऽ जायत। अहाँ देखैत छी प्रभुक दयावान आर ओ कतेक नीक छथि। ओ अपन मृत्यु का स्वयं सहि लेलाह। ओ अपन मृत्युसँ एहि बातक सिद्ध कऽ देलाह कि ओ मनुखत्वमे कतेक ऊपर छथि। अर्थात ओ मनुखसँ जे बात नहि भऽ सकैछ ओहि बातक ओ अपन मृत्युसँ सिद्ध कयलथि। पहाड़ी सनेसमे प्रभु यीशु मसीह छुटकाराक सनेस दऽ रहल छथि, स्वयंके सेहो उपस्थित कऽ रहल छथि। ओ कलीसियाके मजबूत कऽ रहल छथि आर शुद्ध कऽ रहल छथि, शुद्ध बना रहल छथि। नीतिवान लोकक ओ बता रहल छथि कि अहाँ सब प्रभुक संगे चलू आर संसारक नीतिके छोड़ि दियौक आ नहि तऽ कालान्तरमे अहाँ धूर्त भऽ जायब। पवित्र पोथीके महान विद्वान सब एहि बातक पवित्र पोथीके पढ़ि कऽ निकालने छथि एहि बातक। ओ कहावत अछि कि बेसी पढ़लासँ मनुख बहुत बेर स्वयंके महाज्ञानी बुझनाइ आरम्भ कऽ दैत छथि, तहन ओ मूर्खताक बात हुनका जिनगीमे आबैत छनि। मित्रवर, अपन प्रभुके छुटकारा अहाँमे अछि, अर्थात प्रभु अहाँके पूर्ण छुटकारा देबाक लेल तैयार छथि। एहिठाम छुटकारा शब्द पापसँ अछि, संसारिक पापसँ अछि। प्रभु यीशु मसीह पूर्ण रूपेण अहाँक छुटकारा देबऽ चाहैत छथि, तेँ सबके हुनक व्यवस्थामे प्रवेश करबाक छनि। ओ एहिठाम बता रहल छथि कि सिनै पहाड़ पर एहि बातक लऽ कऽ ओ आबि रहल छथिन। एक बेर सरंगमे बिजली कड़कलैक आर किछु यथावत भऽ गेलैक। यह अछि प्रभुके कथा, यह अछि हुनक महान बात, यह अछि हुनक महाशक्तिके एकटा प्रमाण। एहि विधाक लऽ कऽ हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक जहन जिनगीक लगाबै छी तऽ पाबै छी कि ओ कहलनि जे मृत छलाह कि यौ अहाँ निकलि कऽ बाहर चलि आउ, ओ निकलि कऽ बाहर चलि अयलाह। अहाँके स्मरण भऽ गेल होइत हम एहिठाम लाजरसक गप कऽ रहल छी। हुनका प्रभु कहलनि कि यौ अहाँ निकलि कऽ बाहर चलि आउ, ओ चलि अयलाह। किएक तऽ प्रभु एहि बातक जानैत छलाह कि हमर पूत ई कऽ सकैत छथि। किएक तऽ जे ओ व्यवस्था देने छलाह ओ कोनो कुव्यवस्था नहि छल, ओ परमेश्वरक व्यवस्था छल आर ई व्यवस्था पवित्र छल आर एहि व्यवस्थाक कारणे प्रभु यीशु मसीह एहि संसारमे विराजमान भेलाह। परमेश्वर इसराइलीसँ बाजि रहल छथि जे अहाँ सब पहाड़सँ खूब देर धरि एम्हर ओम्हर नहि करब, किएक तऽ एहिठाम पहाड़ जे बताओल गेल अछि ई पहाड़ प्रभु यीशु मसीह छथि। किएक तऽ पहाड़ बहुत बेर मजबूतीके द्योतक मानल जाइत अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा महान पहाड़क जकाँ अहाँक सन्मुखमे छथि, जाहिसँ अहाँक दुश्मन अहाँक ऊपर आक्रमण नहि कऽ सकताह। मुदा एहि युगमे परमेश्वर ओहि रीतिपर गप नहि करैत छलाह। ओ एकटा पहाड़क चोटी पर सँ गप करैत छलाह। ओहि स्थानक कलवरी कहल जाइत अछि। ओहि पहाड़ी पर एकटा क्रूस छल। ओहि क्रूस पर चढ़ि कऽ प्रभु यीशु मसीह अहाँक लेल वा हमरा लेल, अहाँक मंगलक लेल, हमर अपन मंगलक लेल ओ स्वयं के तोड़ि लेलखिन, अर्थात मारि देलखिन। ओ एकटा आदमीसँ बहुत पैघ वा अलग छलाह, किएक तऽ इएह बात हमरा सभ बुझबाक अछि कि एक मनुख एहि तरहक गप नहि कऽ सकैत छथि आ नहि एहि तरहक घटना अपन जिनगीमे घटऽ दऽ सकैत छथि। ओ परमेश्वर छलाह आओर अपन मृत्युक द्वारा, अर्थात अपन क्रूसक मृत्युक द्वारा एहि बातक ओ सिद्ध कयलथि कि देखियौ हम पिताके एकमात्र एकलौता पुत्र थिकहुँ हेँ। ओ व्यवस्थाक द्वारा मनुखक नहि बजौने रहथि, मुदा ओ व्यवस्थाक द्वारा एहि बातक बजौने रहथि कि देखियौ पिता जे किछु हमरा बाजने छथि ओ सभटा बातक हम पूरा कऽ देलहुँ हेँ। ओ अपन कथाक एहिठाम स्पष्ट कऽ दैत छथि, सार्वजनिक कऽ दैत छथि, सभ गोटेकेँ बता दैत छथि, सभ बातक उजागर कऽ दैत छथि, ओ कोनो गप लुका कऽ नहि राखैत छथिन। मुदा बहुत लोक छथि जे मसीहमे आनन्दित नहि होइत छथिन, किएक तऽ हुनका एहि बातसँ आनन्द नहि भेटैत छनि। हमर मित्रवर, प्रभु यीशु मसीह भविष्यवक्तोसँ बहुत ऊपर छथि, ओ मूसोसँ बहुत बेसी पैघ छथि। इब्रानियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 1 पदमे एहि बातक महिमाके, एहि बातक महात्म्यके हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ, जे बड़ सार्वजनिक रूपे स्पष्ट कयल गेल छल। प्रभुक आत्माक काज अपन बातक बताबैत अछि, कहैत अछि ओ कतेक महान छथि। विश्वासक प्रति चेतौनी, जेना पवित्र आत्मा कहैत अछि, आ जँ अहाँ आजुक दिन हुनक शब्दक सुनियौक। इब्रानियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 7 पद एहि बात कहैत अछि। ध्यान दियौक, एहिठाम पुनः बात कयल गेल अछि जे हुनका सन्मुखसँ अछि, अर्थात हुनका सन्मुखसँ आरम्भ होइत अछि। पद 1 मे सेहो एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक सन्मुखसँ कथा आरम्भ भऽ रहल अछि। ई शब्द छल। एहिठाम पुनः एकटा बात पुनः आबैत अछि, ओ थिक पुनः, अर्थात पुनः शब्द बेर बेर सन्मुखमे आबि रहल अछि। एहि शब्दक प्रयोग पुनः कयल गेल अछि आओर कतऽ, अर्थात किनका सन्मुखमे, ई शब्द बड महत्वपूर्ण अछि। जेनाकि हम बाजने छलहुँ हेँ जे ई तऽ भूलऽवला गप नहि थिक जे भूतकालमे ओ अपन कथाके प्रकट कयलाह, वर्तमानमे आबि कऽ स्वयं प्रकट कयलाह आ भविष्यक दिस आशाके इजोत जरा कऽ मनुख जातिके बता देलनि कि आब अहाँके भूत जे कि छल से छल, आब अहाँके भविष्य आ वर्तमान प्रभुमे सुरक्षित अछि। आर भूतमे कयल गेल अहाँके पाप सबटा प्रभु माफ कऽ देने छथि अपन पवित्र शोणितसँ। एहि बातक एहिठाम इब्रानियोक पोथी बताइत अछि, अर्थात एहि द्वारा एहि पोथीके विश्वासीके पोथीक संज्ञा सेहो देवल गेल अछि। एहि प्रभावमे एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि, किएक तऽ बरखमे बहुत बेर एहन काल मनुखक जिनगीमे आबैत अछि कि ओ बहुत बेर हुनक विश्वास कमजोर भऽ जाइत छनि। आब किछु उत्सुक करऽवला गप एहिठाम अछि, ओ थिक हमरा सबके एम्हर ओम्हर नहि जेबाक अछि, जतऽ सन्मुखमे ओ छथि ओतहि हमरा सभक सन्मुखमे रहबाक अछि। दोसर गपमे प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे हमरा सब गोटेके विश्वासक साथ रहबाक अछि कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक सन्मुखमे छथि आ जे किछु हमरा लोकनि बाजैत छी, करैत छी वा करब, ओहि सबटा बातक ओ मूल्यांकन कऽ रहल छथि, विश्लेषण कऽ रहल छथि, देख रहल छथि। आब एहिठाम आशाक बात अछि, आशाक वचन अछि, विश्वासक वचन अछि। ओहि शब्दक महत्व इएह थिक जे प्रभु यीशु मसीह बाजैत छलाह। हमरा सभक बहुत बेसी सावधान रहबाक आवश्यकता अछि। हुनका ऊपर शंका करबाक आवश्यकता नहि अछि। आजुक दिनमे जँ अहाँ ओहि शब्दक सुनब, एहि बातक अहाँ भजन 95 तकर 7 पदसँ लऽ कऽ 11 पदमे देखैत छी, अर्थात एहि बातक ओतेसँ उद्घृत कयल गेल अछि। तैँ जेना पवित्र आत्मा कहैत छथि जे जँ आजुक दिनमे हुनक शब्दक सुनियौक, तहन अपन मनक कठोर नहि करियौक, जेनाकि क्रोध देबाक कालमे और परीक्षाक दिन जंगलमे कयने छलाह, जतऽ अहाँक बाप दादा सब हमरा जाँच सब हमरा जाँचक परखने रहैत और 40 बरख धरि हमर काज देखलाह। एहि दुआरे ओहि कालक लोक सबसँ रूठल रहलहुँ हेँ और बाजलहुँ हेँ जे हिनक मोन सर्वदा भटकैत रहैत छनि और ई सब हमर बाटक नहि जानैत छलाह आ नहि चिन्हलाह। आ तहन हम क्रोधमे आबि कऽ शपथ खयलहुँ हेँ जे ओ हमर विश्राममे ओहि बातमे प्रवेश नहि करताह। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी इब्रानियोक पोथी 3 अध्याय तकर 11 पदमे। हमर विश्वास यह अछि, भजन एहि बातक कहैत अछि कि प्रभु यीशु मसीह छथि तथ्य आ जिनगी, योग्यता आ आधार, अनुसार आ भजन सब किछु वएह छथि। तहन हुनक खोजनिहार बननाइ मनुख जातिक लेल बड महान काज भऽ जाइत अछि, जे हुनक एहिठाम भजन 95 मे बाजल गेल अछि। अर्थात भजनक रचनिहार जे पवित्र पोथी बाइबलक एकटा महानतम पोथीमे सँ एक पोथी अछि, भजनकार एहि बातक कहैत छथि कि ओ आदि आ अन्त वएह छथिन। ओ अबैया छथि, ओ आबि रहल छथि। हम अपन विश्वासक आँखिसँ हुनका देखने छी। ओहि कालमे प्रभु यीशु मसीहके अवतरण नहि भेल रहनि, ओहि कालमे प्रभु यीशु मसीहके देह धारण नहि भेल रहनि, ओहि कालमे पिता मनुखक पुत बनि कऽ संसारमे आयल रहथि। एहि बातक एहिठाम हृदय विहंगम कऽ दैत अछि, कठोर मनुखके शान्त कऽ दैत अछि, मुलायम कऽ दैत अछि, पवित्र कऽ दैत अछि आ खूब दयालु बना दैत अछि। जेनाकि सार्वजनिक भाव इएह थिक कि जँ अहाँ प्रभुके चरणमे छी तहन अहाँक जिनगीसँ घमण्ड खतम भऽ जायत, अहाँक जिनगी मुलायम भऽ जायत, अहाँ पवित्र भऽ जायब, किएक तऽ प्रभु अपन शोणितसँ अहाँके पवित्र आ मुलायम कऽ देने छथि। हमरा लोकनि जानै छी कि उजाड़ स्थानमे जहन ओ सब छलाह तऽ ओ परीक्षामे छलाह। हमरा सब एहि जिनगीके परीक्षामे बहुत बेर पढ़ि सकलहुँ हेँ, जेना कि ओ सब 40 बरख धरि ओतऽ रहैत। हम हुनक वंशसँ वार्तालाप कयने छलहुँ हेँ। हुनका बाजियोक ओ सब हमर बातक नहि सुनने रहथि, तेँ ओ बेर-बेर तकलीफमे पड़ैत छलाह। हमरो सभक इएह दशा अछि। हमरा सब एक दिन विश्वासमे रहैत छी, दोसर दिन विश्वासमे कमजोर भऽ जाइत छी। साँझके विश्वासमे रहैत छी, भिनसरमे विश्वासमे कमजोर भऽ जाइत छी। एहि कारणे हमरा सभक जिनगीमे एहि बातक स्पष्टता नहि होइत अछि। एहि तरह अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि इब्रानियोक पोथी एकटा एहन महान तथ्यके उजागर कऽ रहल अछि जे सत्यक ऊपर आधारित अछि आ एहि कारणे मनुख दुख भोगैत अछि। तहन हमर विश्राम गृहमे शामिल नहि होइताह। भजनक पोथी तकर 95 भजन तकर 7 पदसँ लऽ कऽ 11 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। इब्रानियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 7 पदसँ लऽ कऽ 11 पदमे भजन 95 के विषयमे बताओल गेल अछि आ इसराइली एहि बातक बड स्पष्ट उदाहरण छथि। आब एहि बातक ऊपर कने कालक लेल हमरासँ विचार करब वा हमरा संगे मिल कऽ अहूँ विचार करियौ। इसराइलीक वंशज जे मिस्रसँ बाहर आयल छलाह ओ प्रभुक ऊपर सन्देह कयने रहथि वा सन्देह कयलाह आ हुनक शंकाक कारणे ओ कहियो कनानक भूमि पर प्रवेश नहि कयलाह, किएक तँ बहुत लोक एहि तरहक रहनि आ एहि तरहक लोक बाटेमे समाप्त भऽ गेल छलाह। ओ हमर आराममे प्रवेश नहि करताह, प्रभुक ई वचन छनि। एहि बातक अहाँ वा हम पवित्र पोथीमे देख सकैत छी, एकटा चिन्हक जकाँ एहि बातक देख सकैत छी। ओ अन्तिम शब्द छल आराम। एहि पदमे बहुत पद अछि, अर्थात अहाँ एहि बातक पवित्र पोथीसँ दर्जनों ठाम उद्घृत कऽ सकलहुँ हेँ। एहि अध्यायमे आ दोसर अध्यायमे आरामक विषयमे बताओल गेल अछि, मुदा एहि तरहक आराम शब्दक लऽ कऽ हमरा लोकनि कतहु अर्थ नहि खोजैत छी। उद्धारक एकटा महत्वपूर्ण आरामक क्षण बताओल गेल अछि। प्रभु यीशु मसीह एहि बातक मत्ती रचित सुसमाचार 11 अध्याय के 28 पद में बाजने छथि। ओ कहैत छथि कि हे परिश्रम करऽवला आर बोझासँ दाबल लोक, हमरा लगमे आउ, हम अहाँके आराम देब। तहन एहि बातक ओ बाजने छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके आराम चाहैत छथि, विश्राम चाहैत छथि, हुनका हुनका लगमे आबऽ पड़तनि। ई वस्तुतः वएह आराम थिक जाहि बातक विषयमे भजनकार एहिठाम 95 भजनमे बाजि रहल छथि। पापक बोझसँ जँ अहाँ दाबल छी तऽ के अहाँकेँ छोड़ायत, के अहाँक ओहि बोझकेँ उठा लेत? कोनो मनुख नहि उठा सकैत छथि, किएक तऽ सभ मनुख तऽ पापिये छथि। किएक तऽ क्रूसक ऊपर नहि चढ़ल छथि आ नहि प्रभु यीशु मसीह जकाँ तेसर दिन अपन मृत्युमे सँ जी उठल छथि। ओ पिताके पुत छथि, पिताक पुत अर्थात परमेश्वरक पुत एहि बातक कऽ सकैत छथि। क्रूसक मृत्यु स्वीकार कयलाह आओर अहाँ वा हमरा लेल क्रूसक ऊपर चढ़ि गेलाह, स्वयंके बहुत तकलीफ देलाह, अपन देहीके आंग आंगके कमजोर कऽ लेलाह, नस नसके तकलीफ देलाह, जाहिसँ अहाँ वा हम सुखी रही। इसराइलियो एहि बातक नहि बुझने रहथि कि हमरो सब नहि बुझब एकटा बड़ दुःखक कारण होइत जँ हमरा सब एहि बातक नहि बुझब। ओ बाजि रहल छथि कि मिस्रसँ जहन ओ हुनका सभक दासत्वसँ निकालि नेने रहथि, ओहि कालमे प्रभुक जय जयकार कयने रहथि, मुदा जहन ओ सब बाटमे छलाह तऽ बाटके तकलीफक देख कऽ ओ सब बहुत बेर अपन प्रभुके अस्वीकार कऽ देने रहथिन। ओ पिताके पहिलौटा छथि, हुनक आदर करबाक छनि, हमरा सब गोटेके हुनक आदर करऽ पड़तैक। इब्रानियोक लेखक एहि बातक जोर दऽ रहल छथि कि विश्वास तहने बढ़त जँ अहाँ हुनका पिताके इकलौताक रूपमे स्वीकार करबनि। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम रोकैक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। विदा दिअ। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।